नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण आइ हम मेथी के खीर के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में सेहो शेयर करब। मेथी के खीर सबके लेल बहुत लाभकारी होइ छै। एहिके सेवन 4 महीना में एक बेर सबके जरूर करक चाही। एहिके सेवन केलासँ ठेहुन दुखेनाइ, डाँट दुखेनाइ वाला समस्या ठीक भऽ जाइ छै। मेथी में प्रशस्त मात्रा में कैल्शियम पायल जाइ छै। ई पेट के डाइजेस्टिंग सिस्टम सेहो ठीक करै छै। साथे ई छाला के लेल बहुत नीक होइ छै। इम्यूनिटी पावर सेहो बढ़ाबै छै। ठंडा महीना में एहिके सेवन केलासँ सर्दी खोखी से सेहो लोग बचल रहै छै। ताहि दुआरे मेथी के सेवन सब कोई के साल में एक बेर जरूर करक चाही। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। मेथी के खीर बनाबऽ के लेल एतऽ हम लऽ लेने छी 400 ग्राम मेथी, 250 ग्राम हम लऽ लेने छी एतऽ मिश्री। मिश्री कोशिश करब कि इहे वाला लेब। 300 ग्राम हम लऽ लेने छी गुड़। एतऽ गुड़ और मिश्री में कोनो एकटा चीज भी राखि सकै छी या तऽ दुनू चीज भी राखि कऽ भी बना सकै छी। 100 ग्राम लऽ लेने छी हम काजू। एहिके हम छोट छोट पीस में काटि लेलियै। 100 ग्राम बादाम लेने छी, साथ में 100 ग्राम किशमिश, नारियल 100 ग्राम, 100 ग्राम छोहरा के काटि कऽ लऽ लेने छी, साथ में मूँगफली बादाम सेहो हम लऽ लेने छी 100 ग्राम। कनिक लऽ लेने छी हम छोटका वाला इलायची फ्लेवर के लेल। 100 ग्राम लऽ लेने छी हम तेखुर। एहिके हम मिक्सर में पीस लेब। 5 लीटर हम लऽ लेने छी एतऽ भैंसी के दूध। दूध अहाँ कोनो भी यूज कऽ सकै छी। चलू तऽ आब खीर बनाबऽके स्टार्ट करै छी। एहिके हम चूल्हामे बना लेब। सबसँ पहिले तऽ हम चूल्हामे आँच पजारि लेलियै। देख सकै छी एतऽ हमर आँच नीक जकाँसँ बढ़ि रहल छै। आब हम एहिपर चढ़ा दै छी एकटा लोहिया। लोहिया नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी 1 चम्मच घिउ। घिउ नीकसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी काजू जे हम काटि कऽ रखने छलहुँ हँ, साथमे बादाम। आब एहि सबके हम चलैबते नीक जकाँसँ 1 मिनटके लेल भूजि लै छी। एहि सबके चलैबते भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी वीडियोमे एहिके कलर कनि कनि चेंज होबऽ लागल छै। आब एहिके हम निकालि लै छी एकटा प्लेटमे। काजू बादाम के भूजि कऽ निकालि लेलाके बाद आब एहि लोहियामे हम राखि लै छी छहोराके टुकड़ा जे हम काटि कऽ लेने छलियै, साथमे नारियल। अहूके हम चलैबते 1 मिनटके लेल नीक जकाँसँ भूजि लेब। 1 मिनटके बाद एतऽ नारियल छहोरा सेहो नीकसँ भुजा गेलैए। आब अहूके हम निकालि लै छी एहि प्लेटमे। नारियल छोहरा प्लेट में भूजि कऽ निकालि लेलाके बाद आब ओहि लोहियामे हम राखि लै छी 1 चम्मच फेरसँ घिउ। आब ओहि लोहियामे हम राखि लै छी किशमिश। किशमिशके चलैबते हम 30 सेकेंडके लेल भूजि लेब। किशमिशके भूजऽमे बेसी टाइम नहि लगै छै, ताहि दुआरे एहिके हम 30 सेकेंडके लेल मात्रे भूजब। देख सकै छी किशमिश कनिके देरमे कलर चेंज भऽ गेलैए। आब एहिके हम निकालि लै छी। किशमिशके एतऽ हम भूजि कऽ प्लेटमे निकालि लेलहुँ। आब एही लोहियामे हम राखि लै छी मूँगफली बादाम। अहूके हम चलैबते कनिक देरके लेल भूजि लेब। जाबे तक कि मूँगफलीके दाना कनि कनि फूटऽ नहि लगतै ताबे तक एहिके हम चलैबते भूजब। मूँगफलीके भूजऽमे कनि 2-3 मिनट जते टाइम लगै छै। मूँगफलीके चलैबते भूजैत एतऽ 2 से 3 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी मूँगफली कनि कनि फूटि गेल छै। आब एहिके हम निकालि लै छी एकटा प्लेटमे। आब एही चूल्हा पर हम चढ़ा दै छी दूध। दूधके हम एक बेर नीक जकाँसँ औंट लेने छलियै। आब एहिके हम फेरोसँ नीक जकाँसँ बरकऽ दै छी। सबसँ पहिले मेथीके खीर बनाबऽके लेल एतऽ कोनो भी दूध अहाँ लऽ सकै छी जे अहाँके इजीली मिल जाय। एतऽ हम भैंसीके दूध लेने छी, गाँव घरवला दूध। एतऽ नीक जकाँसँ उमलऽ लागल छै, देख सकै छी। आब एहि दूधमे हम राखि लै छी मेथी जे हम लेने छलियै। मेथीके दाना एतऽ हम सिंगल लेने छी, चाहू तऽ एहिके पीस कऽ भी लऽ सकै छी कनि मोटेसँ। दूधमे मेथी दाना राखि लेलाके बाद एहिके हम चलैबते नीकसँ आधा घंटाके लेल पकेबै। मेथी दानाके एतऽ चलैबते पकबैत आधा घंटा जते भऽ गेलैए। आधा घंटाके बाद एहिमे हम राखि दै छी जे ड्राई फ्रूट सब हम भूजि कऽ लेने छलहुँ हँ। ड्राई फ्रूट एहिठाम अहाँ अपन इच्छा अनुसार लऽ सकै छी, एतऽ कम बेसी राखि सकै छी, एहिमे किछु थैप भी सकै छी तऽ किछु हटा भी सकै छी, जे अहाँके पसन्द होय। ड्राई फ्रूट रखलासँ ई मेथी खीरके स्वाद दुगना भऽ जाइ छै आ ई फायदा सेहो बहुत करै छै। ड्राई फ्रूट सब राखि लेलाके बाद एहिके हम चलैबते पकेबै जाबे तक कि मेथी नीक जकाँसँ सिद्ध नहि भऽ जेतै ताबे तक। एतऽ मेथी सिझऽमे 1 घंटाके समय लागि जाइ छै। मेथीके एतऽ कनि कनि देर बीचमे छोड़िते चलैबते हम 1 घंटाके लेल पका लेलियै। आब एहिके हम चेक कऽ लै छी नीक जकाँसँ सिझल छै कि नहि। देख सकै छी हाथसँ आसानीसँ चिपा रहल छै, मेथी एतऽ नीकसँ सिझ गेल छै। मेथी दाना एतऽ नीक जकाँसँ सिद्ध भऽ गेलाके बाद एहिमे आब हम राखि लै छी तेखुर। एतऽ हम 100 ग्राम तेखुर लेने छलियै, कनि मोटेसँ पीस कऽ। तेखुर रखलासँ खीर कनि गाढ़ा आओर क्रीमी बनै छै। तेखुर खीरमे रखैत काल विशेष ध्यान देब कि एहिके जल्दीसँ मिक्स कऽ लेब, नहि तऽ तेखुर गुठली बनि जाइ छै। तेखुर डाँड़के दुखाइमे सेहो बहुत काम करै छै। देख सकै छी तेखुर रखलाके बाद एतऽ खीर कनि गाढ़ा भऽ गेल छै। आब एहिके हम चलैबते पका लेब आधा घंटाके लेल आरो, जब तक कि खीर कनि गाढ़ा नहि हेतै ताबे तक। आधा घंटाके बाद आब एहि खीरमे हम राखि लै छी मिश्री जे हम लेने छलियै। मिश्रीके चाहू तऽ एतऽ फोड़ि कऽ भी लऽ सकै छी, लेकिन एतऽ हम बिना फोड़ले राखि रहल छी। ई बिना फोड़लो सेहो नीक जकाँ गलि जाइ छै। एतऽ खीर गरम छै तऽ ई जल्दी गलि जाइ छै। साथमे हम राखि लै छी गुड़। गुड़ सेहो शरीरके लेल बहुत फायदा करै छै। ठंडा महीनामे एहिके सेवन केलासँ सर्दी खोखीसँ सेहो लोक बचल रहै छै। मिश्री आओर गुड़के साथ साथ एहिमे हम राखि लै छी इलायची जे हम लेने छलियै। इलायची एतऽ ऑप्शनल छै, यदि अहाँके नहि पसन्द हैत तऽ स्किप भी कऽ सकै छी। आब एहिके हम कंटिन्यू चलैबते 20 मिनटके लेल आरो पका लै छी। एहि स्टेजमे एहि खीरके चलैबते पकाबऽ पड़ै छै, नहि तऽ ई नीचासँ जरऽ सकैए, ताहि दुआरे एहिके हम चलैबते 20 मिनटके लेल पका लेब। एतऽ एहि खीरके चलैबते पकबैत 20 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिके हम उतारि दै छियै। ई आधा घंटाके बाद कनिक आरो गाढ़ा भऽ जेतै। आधा घंटाके बाद आब एहि खीरके हम निकालि लै छी एकटा प्लेटमे। ई वीडियो के स्टेप बाय स्टेप फॉलो कऽ कऽ ई मेथी के खीर अहाँ बहुत नीक और बहुत इजी तरीकासँ बना सकै छी। ई मेथी के खीर विशेष रूपसँ डिलीवरी के बाद प्रसूति के देल जाइ छै आ अहुना ई जाड़ महीनामे एक बेर जरूर खायके चाही। सबके बहुत फायदा करै छै। ई डाँड़ दुखाइमे बहुत लाभकारी होइ छै। ब्रेस्ट फीडिंग कराबऽवला माँ सबके लेल ई दूध बढ़ाबऽके काम सेहो करै छै आ बच्चाके सेहो एहिसँ हड्डी मजबूत होइ छै। ओना तऽ मेथी सब उमेरके आदमी सबके जरूर खायके चाही। ई सबके लेल एकटा दवाइके रूपमे काम करै छै, सबके बहुत फायदा करै छै। एहिके उचित मात्रामे सेवन केलासँ ई सबके लेल बहुत फायदाकारक होइ छै। ई हड्डी सम्बन्धित जते भी दुखाइ रहै छै सबमे ई मेथीके खीर बहुत फायदा करै छै। साथे ई कमजोरी सेहो दूर करै छै, वेट लॉसमे सेहो ई मदद करै छै। मेथीके खीर शरीरमे एकटा दवाइके रूपमे काम करै छै, ताहि दुआरे एहिके उचित मात्रामे सेवन करक चाही। एहिके सेवन खाली पेटमे करक चाही। एक दिनमे ई मेथीके खीर 2 से 3 चमचासँ बेसी नहि खायके चाही। दिनमे ई 2 बेरसँ बेसी नहि खायके चाही। ई साँझ भिनसर खा सकै छी। ई खीर खेलाके बाद आधा गिलास सुसुम दूध पियके चाही, एहिसँ एकर फायदा आओर दुगना भऽ जाइ छै। मेथीमे प्रशस्त मात्रामे विटामिन और कैल्शियम पायल जाइ छै। एहिके सीमित मात्रामे ही खायके चाही। एहिके ओवरडोज भेलासँ कहियो काल गर्मीके सेहो शिकायत भऽ जाइ छै, ताहि दुआरे एहिके खायके डोजके विशेष ध्यानमे राखब। ई मेथीके खीर मिथिलाञ्चलमे विशेष रूपसँ हर घरमे बनायल जाइ छै जाड़ महीनाके सीजनमे। यदि ई मेथीके खीरके रेसिपी नीक लागल हैत तऽ एहि वीडियोके लाइक करब। हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।